有人，有人，नमस्ते सर। नमस्ते। बुझाइए छोरा सब बड़ तेज छै, बड़ होशियार छै ग, पढ़बैयो मजा चलि एतै ग। ठीक छै बौआ सब? जी सर। सबसँ पहिले हम अहाँ सबके अटेंडेंस लै छी, नाम पुकारै छी, हाजिरी बनाउ, ठीक ना? बारी बारी से नाम पुकारै छी, नाम बाजू, ठीक ना? चलू, नंबर 1 में घोचू कुमार। एल छियै सर। 有人， अच्छा अच्छा, बैसू बैसू। बुझाइ छै छोरा सब होशियार छै, कोनो बात नहि। आ बाजू फेकू कुमार। देखै नहि छियै, एल छियै सर। बैसू बैसू बैसू। छोरा सब बड़ होशियार छै, बड़ होनहारो छै। अच्छा आ बाजू। 有人， तोरी खेत से ओंघरा के एल चिकना कुमार, ई तऽ बड़ा विचित्र नाम छै ग। अरे ककर नाम चोरे? हमर नाम छै सर। देखे में जाउत छोट, नाम अते नमहर। अच्छा अच्छा, नहि कोनो बात। सर एतबे नहि, एकरा भाय के नाम सरसो कुमार छियै। आँय रो, ओहि हिसाब से तऽ ओकर दादा के नाम फूलकोबी हेबाक चाही। बड़ सुंदर नाम सब छौ ग। छोरा सबके बुझाइ छै बड़ तेज, बड़ होशियार बुझाइ छै। तऽ बौआ सब, सबसँ पहिले हम अहाँ सबके अपन परिचय दै छी ग, ठीक ना? हमर नाम भेल बुन्नी, गाम भेल ठाढ़ी, जिला भेल मधुबनी, ठीक? जानि गेलियै? हम एलहुँ पढ़बै लए, जे पहिले मास्टर पढ़बै छल ग ओकरा भऽ गेल मलेरिया, ओकरा स्थान पर हम कुछ दिन पढ़बैके लेल एलहुँ ग, ठीक ना? तऽ सबसँ पहिले अहाँ सबके टेस्ट लेबै ग, मैथमे टेस्ट लेबै ग, कतऽसँ? जोरसँ। सबसँ पहिले हम सबसँ एकटा जोर पूछै छी, ठीक? ओहि जोरके जवाब दिअ, देखै छी अहाँ सब की पढ़लियै। आब बताउ, 2 जोड़ 2 बराबर कते होइ छै? नहि, मैथ के सवाल सिंपल से जोर से, जोर तऽ सबके आबिते छौ, आबै छौ ना? हाँ सर। सबसे पहिले जोर बता, 2 जोड़ 2 कते होइ छै? भोतू जी, सबसे पहिले अहाँ बताउ कते होइ छै ग? 2 जोड़ 2 कते होइ छै? 有人， सर 2 और 2 जोड़ सर 76 सौ होइ छै सर। ई छोरा सब बुझाइ छै हमरा पागल बना देतै ग। हम कहलियै छोरा सब बड़ होशियार हेतै ग, ओ तऽ हमरा पागल बना देतै ग। अच्छा दोसर पूछै छियै ग। फेकू जी, अहाँ उठि कऽ बताउ कि 2 जोड़ 2 कते हेतै ग? सर मंगलवार होइ छै सर। आइ रौ, ई छोरा सब हमरा बुझाइ छै पागल बना देतै ग। कोन गाम में हमरा चलि एलहुँ, कोन गाम में पाला पड़ि गेल ग? हे भगवान, एगो कहै छै 76 से, एगो कहै छै मंगलवार, अते सिंपल जोड़ सिंधी से हमरा पागल बना दए देगा। बौआ बौआ उठू, अहाँ जवाब दऽ देबै ना? हम सब पूछू, हम सब कुछ जवाब दए देबै। आ बौआ, तू हमर इज्जत बचा लेबही ग। ई घोचू आ फेकू देखी ने, एगो के आबै छै 76 सए, एगो के आबै छै मंगलवार। तू हमर इज्जत प्रतिष्ठा बचा लेबही। हम तऽ कहलियै गाम में कोई होशियार नहि हेतै ग, एहि दुनूटा जकाँ नहि। अच्छा बताउ तऽ 2 जोड़ 2 कते हेतै? 4 सर। आब जान में जान एलो ग। हम तऽ कहलियै गाम में कोई ने पढ़ल लिखल छै ग, तू हमर इज्जत बचा लेबही ग, पक्का इज्जत बचा लेबही ग। बौआ एम्हर आउ तऽ, एम्हर आउ। घोंचू, फेकू, सीख, ए बच्चा से सीख। 2 जोड़ 2 76 सौ होइ छै कि मंगलवार छै। मार थप्पड़ देखी केस केना करै छै, लफंगा सब एकदम एगो टांग में पैजामा एगो टांग में मोड़ लेने छै। फेकू, नामो फेकू, घोंचू आ कामो घोंचू। तोरा तो जाइत तोरा देखबो हम। अच्छा बौआ बताओ, इस तरह बताओ कि 2 जोड़ 2 4 केना के आयल ग? सर 76 सौ में मंगलवार से भाग दए देलियै। हे भगवान, कोन गाम में चललियै हम पढ़बै लए? एगो कहै छै 76 सौ भेलै, एगो कहै छै मंगलवार भेलै ग, एगो कहै छै 76 सौ मंगलवार से भाग देलकै ग। हेलो बौआ, तोरो कछो ना काल्हि से वएह मास्टर पढ़िया, हम पढ़ेबै। पागल भए गेलै। जो जो छुट्टी भए गेलै, जो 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 छुट्टी भए गेलै, जो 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 जो। कोन गाम चललियै पढ़बै लए हम? एहन एहन विद्यार्थी जे भए जाय तऽ मास्टर पागले भए जेतै।